बा पूरा गर्दा से दोकान धुना गेलै। ले सुन ने माय, नाश्ता के सामान सब घटि गेल है बुझलिए। हम आई बगले होलसेलर में से अभी लऽ के अबै छियै आ उ ऐंठ कुट सब आब छिपा लोटा सब धैलू कनि मोजि दियाई। ठीक है जो आ हाल दबा रही है। आ दोकान सम्हरि जातू ना। हाँ सम्हार लेबो ताले। होते ले हम अबै छी। जल्दिए चलि अइहे। हाँ होते होते हम कनिके खाल में चलि एबो। देखै छी मौगी कहीं हम बड़ चिकन फट्टी छी आ दोकान के हालत केहन कइने है, गर्दा माटी सब ओने अखन गोताइल है आ सब दिन दोकाने चलबऽ अबै छलै। गे माय गे माय, हम तो थाक गेली काम करते करते। कही दुकान सब में बड़ आसान है ऐसे तो कराइते छे। बाबा कते बर्तन मैजा के के सब कहीं होती ना कहीं होती झूठे बर्तन है। वाओ पैसे गेली आओ पहले बर्तन मैज ले छी तब ई घर सब बहारि देबै। ऐसो बनिया हम घरे में ठीक छली, कनी मनी काम कर छली आ भरि दिन सुतले रहै छली। आइ रे बा, आइ गे माय, तखन से तोरा ई काम सब नहि भेलू कयल गे। देखी तऽ आधा बाहर के छोड़ देने है, आधा बर्तन मोज देने है, धोलू नहीं है। आइ गई तू कथी करै छली तखन से गई? रे बेटा, हमरा बुते ई दोकान नहीं सम्हरतो, हम घरे में काम काज करबो। ऐ जेना तू कनिए के लइया, हम नहीं सकै छी ई सब करऽ में। गे माय गे, तोरा त हम 20 बाजे समझलियौ कि नहीं जो नहीं जो नहीं जो नहीं सकबे काम करऽ में, त ले ना आप कर कैला नहीं सकै छै। रे बेटा, हमरा से गलती भ गेलो, कान पकड़ै छी, एहि के बाद दोकान पर हम कहियो नहीं एबो, नामो नहीं लेबो। अब हम नाश्ता बनैए कि घर दोकान बहारी कि बर्तन मोजे। अच्छा ठीक है तू बैठ, हम कर लै छी अपने से, छोड़ या तू बैठ बैठ भीतर बैठ। कहले सुनू तऽ ने बाबू, माटी ढोल भऽ गेलै, कहले दौड़ले लेने अबै छी घास काटि कऽ कनि। तो तोरी के अभी आयल हा तू माटी लगे, अभी एते रौदा में जेबा घास काटे, कम से कम अपना शरीरों के तो ख्याल करा कनिया। घास नहीं लेबी तऽ केना होतै बाबू, देखी तो बकरी पठरू दूरा पर ने भूखे भेमिया आई। तो छोड़ दो कनिया बकरी पठरू के। देखो तो ई रौदा, ई रौदा देखै छो पूरे टेटाइल है, एते रौदा में तू जेबा काम करे के लागी, छोड़ दो बकरी पठरू भूखले रहते, कथी बात है कनका देर भूखले रहती तो बेरिया में जइहा। आ फिर माई एते दुकान पर से तो कते घर के काम धंधा सब पड़ले, बकरी पठलो भूखले है, ओला चार गो बात कह देत फेर हमरा। नहीं कहतो माई, तू तो कामे करे छ ना, काम करे छ कि नहीं करे छ? हां। तब तो कैला माई खिसियो तो। आ एगो बात तोरा हम कहै छियो कनिया, ना तोर सास खराब न हो, वो खाली कला के जोर है, बजक्कर है, बेसी बोलऽ लगी। हम तो कहै छियो कनिया एहने सास जोरे मिल बैठ के रहा, अपन घर परिवार के बारे में सोचा, बुझला? उ दूगो बात जो बोल दै है तो सही जा, तू तो समझदार छ ना, ताहि दुआरे। तऽ हमहूँ कहाँ मायके बातके बुरा मानै छी बाबू, हमहूँ बुझै छी कि माय हमरो ओते मानी जते हम मानै छी। कनिका इहे ने कि बोलऽमे ओकरा अथी भऽ जाइ, जोरसँ बोलि दै कभी। हाँ हाँ, सब बात तऽ तू बुझबे कर छै, तऽ तोरा हम कथी कहियो। जा नहा सोना के खाना उना खा के भूखले रहै छ अभी तक लग। अहाँ खेलियै बाबू? हम खैली, तू खा के जा। होते हम जा। बढ़िया से। कनिया रे पोटिया, नहीं सुनै छी? नहीं छै घरे? नहीं। कतऽ गेलै? यो कनिया के लऽ कऽ पोठिया गेलियै खेत दिस देखाबऽ। ये एगो बात बुझलियै? की? लवली नहीं राजनीति रचै छै, बुझलियै? उ छनरपुर वाली कनिया के कादनो ढौआ खिबै छै, पैसा कौड़ी दै छै। कैला ये? कैला कि लवली चाहे छै अर्जुनमा कनिया के घर से बाहर कऽ दी आ उ पुतोहु बनि के ओकरा घर में राज करी। अच्छा, तऽ ई खेला बेला चलै छै ओकरा घर में, हैं? लवली के एतेक हिम्मत? एगो बात, लवली तो लवली, उ छनरपुर वाली कन्या कते बेवकूफ छै से कहू तऽ? अपना पुतहुआ के पुतहुए ने मानै छै, अनकर बेटी के पुतहु मानै छै। कतऽ तक अहाँके उचित बुझाइए कहू तऽ? उ छनरपुर वाली? हाँ। रे उ तऽ है एक नंबर के छुछुन्नर। ये एगो बात, पिंगला बुढ़वा केहन बेवकूफ है से कहू तऽ? अपना बेटी के नहि हटत समझाबा सकै है। रे उ ओकरा सम्हार में रहतै तब ने सम्हारतै। उनके बेटी के अपना दुआर पर बोला रहे ने जे हाँ। ससुरा पठबे आ चारि घर आगि लगेना पूरे ओकर बेटी। ए, वो अपने तबाह होय बेटी से। ठीक छै, ओ बात सब छोड़ू, देखू दुनू प्राणी कतऽ गेल छै, जाउ ओकरा बजा के लाबू गऽ। हल्के तऽ खेत दिसन जाइ छी, तऽ कथी देखियौ ओकरा? आ खेत गेल है कि कतऽ गेल छै, जाउ ने देखब। खेते गेल होतै, अपने चलि एतै। नहि देखै छै दुनू टा में लड़ाइ झगड़ा होइते रहै अच्छा, छै। देखै छियै। जा मम्मी, कतऽ जाइ छियै? तोरे घरे जाइ छलियो। हमरा घरे? मम्मी मम्मी कहते कहते तू तो हमरा गर्दन काटि देला हे। जा, हम अहाँके कथी कऽ देलियै मम्मी? तू तो एहन बुद्धि हमरा देला जे दुकान में बैठ के सब आदमी के जूठन प्लेट हमरा साफ करऽ पड़ल, एना हम नौकरानी रही। वही जा ना एते भीड़ पर ही काम करऽ में जे बाते छोड़ दे, दिन रात बक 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 तऽ बोलऽ पड़ैया, आ ऊपर से जेहन तेहन आदमी के छिप्पा लोटा हमरा धोअ पड़ैया। आइ के बाद हम नहीं जायब दुकान पर। दूर जाओ मम्मी, अहाँ तऽ एक रति बात पर गौर नहीं करै छी की? देखियो, कुछ पाबऽ के लागी कुछ तऽ खोहू पड़े है ना। आँय? उहे सोच के तऽ हम दुकान पर गेली जे बैठ के आब पैसा गनब, लेकिन बैठब की वजह तऽ नौकरानियो सब बदर कर भऽ जाइए। देखियो, मेन चीज तऽ पैसा है दुनिया में हर आदमी के लागी ना। अहाँ जे दुकान पर नहीं जेबै, अहाँ के उ अर्जुनवा के कनिया जे जायत तऽ कते के कमाई भेल भरि दिन में से अहाँ बुझबै? से तऽ नहीं बुझबै। नहीं बुझबै कि नहीं? अहाँ दुकान पर अबै तऽ भले ही दूटा बर्तने मोजऽ पड़िया, लेकिन पैसा कते कमाई हो से तऽ बुझबै। आ कोन ठीक धछिया ही जे कमाई होत दिन में 10,000 के खत 5,000। अभी जे अहाँ बात पर गौर नहीं करबै ना तऽ काल्हि के दिन में जाकऽ कोन ठेकान अर्जुन अर्जुन के कनिया अपना ला सोचिए, ओहि पैसा से अपन बाहर जमीन जथा लऽ ले, घर द्वार बना ले, अहाँके पछाड़ि दे, अहाँके छोड़ि के चलि जाय कतौ, अहाँ कथी करबै? तू सही बात कहै छहो। तब हम तऽ एहि बात पर ध्याने नहीं दै छलियै, लेकिन तू अखनो आके हमरा आँखि खोलि देला। हे सही रास्ता पर आउ। आब अहाँ सब नहीं बुझबै कि के सही के गलत, आ ओकर अर्जुन के कनिया एक नंबर के, एक नंबर के खराब से बाते छोड़ दू, आ पैसा जमे बुरा लेत नहीं तऽ अहाँ सब दिन दुकान पर जाओ तब बुझबै। ये मम्मी, भले ही माँ घर के पुतोहु नहीं छी, लेकिन अहाँ दिया हम सब दिन नीके सोचब, आ कहियो न कहियो तऽ पुतोहु तऽ हम बनबे करब ना, अहाँ लगे हम सब दिन निमने सोचब। ठीके ठीके कने भन्ने ई बात हमरा तो कहि देला ग। ई बात ध्यान में राखब, भूलब नहीं गलतियों से। होते होते कने ला जा। अहीं के काम लायक है। स्थिर से चला ना तो कौन महीना कोदार चलबै छी लो। तेरा कारण है? हाँ। कोई पोल पर जाके एना के बैठ जा, दूर मार दे नहीं तर। है, तखनी से हम झटकलियै से नहि भेलै? है, तू कै बेर झटकल हा? रे ओकर पेट है देखी ने ढिल ढिला भऽ गेलै, ओ हमरा बुते नहि होतो। अब पैसा लेवे में काहे छौ कि पैसा हम न लेबी, खाली तू ही लली है। रे तऽ ई तऽ ठीका लेने छी हम ने, तोरा तऽ हम खोजि के लेलियै ने। आ देखै छी पचरी है ढील भऽ गेल, ओ हमरा बुते ओ कोदारि नहि चलै छै। हो ना कनी देर के बाद हम झटक देबो। अरे हो, तू ही जे काम लेने छह, आ ई काम जे खत्म भ जेतौ पैसा तऽ देबो कि नहि साँझ में? पहिने काम कर ना, काम फिनिश भ जेतै तब साँझ में भ जेतै नी ढौआ। तऽ हम ना केकरो चिन्है छी, हम चिन्है छियै तोरा। काम होइते खत्म होइते मातर पैसा हम तोरा से लेबो। बुझाइए जे देवान जी सब आइ काल्हि बेसी पाइ कमा लेलकै। एते कहूँ लोग भाव खेलक है तेरी के। आरो ई दू ओइजा की करै छै, रह करी चलि के बात कर की करै। ओ असगरुआ भाई, मर तो सब एतऽ कथी करै छौ? हौ पिंगला भैया, हम तऽ काम करै छियै आ तू एम्हर रोड में कतऽ घूमै छा चौरी में? हौ ए हम एगो चीज के खोजी में घूमि रहल छी की कहलिए कतौ कोई खेत पथार बेचे वाला हेतै ने तऽ लऽ लेबै वएह दुआरे। हौ पिंगला भाई, तो खेत पथार केला खोजै छौ? खेत में कोन फायदा है? कोन फायदा? हौ फायदा नहि छै, तोरा सबके तऽ दिमागे नहि छौ। आब लेबर क्लास लेवाले क्लास वाला बुझबह। देख जमीन कीन लेबै बुझले, आ फेर 6 महीना छोड़ि देबै आ तकरा बाद जे बेचबै तऽ देखह कते डबल पाइ अबै छै कि नहि। अरे तू सब शरीर से मेहनत करै छह, हम तऽ दिमाग से मेहनत करै छियै बुझला। हौ पिंगला भैया, कते बढ़िया तऽ तू बैंक में पैसा रहला रखी, लगानी बझानी करै छा, कथी लागी झूठे के खेत पथार में तू फंसै छा? औ खेत पथार कीन कऽ आ कहै छौ 6 महीना रखबै, 6 महीनामे कतहु होवला? कम से कम 3 बरिस 4 बरिस रखबहो तब ओकर भाव बढ़तो बेसी। ए तऽ से बात हम बुझै छियै ने, इएह सोच दुआरे तू सब तऽ लेबर के लेबरे रहि गेला आ हम देख कते बड़का बड़का बिजनेस के देख रहल छी। एगो हमरा सब लग ना है ढौआ, ताहि दुआरे हम सब लेबर छी, आ तोरा पास ढौआ छौ ने तऽ ढौआ वाला के ओहिना दिमाग खुजि जाइ छै। अच्छा ले ले, तोरा सबसे मुँह लगेने ठीक बात नहीं है। नहीं के देखल तऽ नहीं कोनो बात, हम जाइ छी अपना देख लेबै खोजि लेबै। अरे पाइ छै तऽ कोन कमी छै? हाँ जा ना जा ना, मंगनी में हमरा सबके काम बढ़ दिया ना का झूठो के। हौ रामनंद भैया, हाँ। अब हम बैठबो तू माटी फेंका। कथी के जुआन छै? आ तू कथी के बूढ़ छा? बस ले तखनी कते मार झटकलिए तो इनका ठेला ता, ठेला ता, ठेला ना जाऊ जाऊ ऊपर दस ये हमें कहलिए ठेले के।